मिलन अभी आधा अधूरा है, मिलन अभी आधा अधूरा है। अरे अपना दोनों आदमी के बीच में बेटा पुतोह बाधा है। मिलन अभी आधा अधूरा है, मिलन अभी आधा अधूरा है। कहली की रे सब आदमी बियाह करे के बाद जे हनीमून मनाबे ले जम्मू कश्मीर जाय है, बुझलियै? अहाँके जे है राजगीरमे जाय है, ओहिके बाद जे है अहाँके दुबई जाय है, ई जगह जगह जाय है लोग हनीमून मनाबे ला। लेकिन हम अहाँके धान खेतीमे लऽ जा रहली है, ओतऽ पर दुनू आदमी हनीमून मनेबै, बुझलियै? ताकि बच्चा जे होतै एकदम हँसगर पुसगर होतै का, बुझलियै? घोंघा सनके आँखि होतै आ कोकरा सनके टांग होतै, बुझलियै? आउ आउ दुनू आदमी। फूल बरसाओ मेरा महबूब आया है, अपना से के खेती में आया है। अहाँ की तकै छी टुकु टुकु? आँय, की तकै छी? बात की करै ताकू काका, हमरा की सब देखऽ के भेटै छै? आ ककरा धिया पुता के ई कहै छै आब कनिया पुतरिया खेलऽ के समय हिनकर रहि गेलै जे ककरो धिया पुता के ई साड़ी नुआ पहिरा के कनिया पुतरिया खेलबै छथिन? कनी पुतरिया नहि, घर वाली। हाँ हाँ, घर वाली भेलै, एकर घर वाला हम भेलियै। हाँ। दैबा रे पति दैबा। परमेश्वर जी। काका, ए? ई मरऽ के दिन मे बूढ़ भऽ गेलन आ कहै छी जे नाक लगले छी हिनकर। हिनकर अवस्था व्यवस्था आब उ छी जे पोता पोती के बियाह होइतियै आँय, आ खटिया पर बैसल खाजा आ कहै छी जे लड़ू तोड़ैत रहितत। तऽ अखन जे ई बियाह कऽ के आनलखिन हँ तैनो शोभा दै छनि हिनकर? केना नहि शोभा देतै, केना नहि शोभा देतै का? अपन शौक के हम जारि लू आँय? से के कहै छी शौख जारल है? हम आँय? गौ खातिर हक्कन कोनै छली का? ऐ, हक्कन अहाँके कोनै की छली? बुझायल, अहाँके की बुझायल एहि बुढ़बा में? आँय? अहाँके कथी होइए? अहाँके कला करेजा? हमरा किछु नहि होइए, लेकिन जे अहाँ कैली है ने से चारो दिन के सुख नहीं है, बुझली? देखबै अहाँ कते सुख मिलतै हमरा। हाँ तऽ खूब सुख भोगब। हाँ, काका गाँव में जलखिन है ना बियाह कऽ के एहि उम्र में ही हाँ ई नहीं चले वाला छिन, ई समाज नहीं जिया देतनि हिनका, बुझल? खूब दौड़तै रे, पूर्ण रुपया चलै नहीं है रे, कनिको फँसि जाय तैयो चलि जाय पेट्रोल पंप पर। ओ। आँय? ई रुपैया बात करै छी तऽ। रुपैया मनुख के बात छै, रुपैया के बात नहीं छै। जे कऽ के एलखिन है ना हाँ। तैनो शोभा नहीं दै छै आ गाँव में हिनका थू थू लोग कऽ देतनि, बुझलन? जे करे थू थू, ओहि बेट खौकी के तऽ मांग हम रगड़ जाथु कऽ ने, देबै, जाथु ने। ओकरा सएह के कर में हेक देबै। आँय, हमरा थू थू आई कर? मौगी के कहिनो विचार नहीं भेलै दुनिया में। अहाँके की होइए? दुनिया में नहीं भेटल कोनो जर जुआन अहाँके। हाँ? भोग डोलैया एहि लोल बेचारी बोलैया। के अरे गांव के लोग के बोलिया ना सोहाय कि पिया ल के अलगे रहतै। हाँ। पिया लेके ना कि बुढ़वा लेके अलगे रहता, ये ना वएह करथिन। बात भेलै, वएह बात हाँ? भेलै। आँय? गाँव के रूल व्यवस्था खराब करै छथिन ना तऽ नीक काज नहीं करै ये छथिन। लोग जाय है गोवा में हनीमून मनावे ला, लंदन में जाय है, जापान में जाय है, लेकिन हम एकरा धान खेती में ना करै। पेरिस में ले जाइथिन। नहीं, धान खेती में। धान खेती ने? हाँ। हाँ हाँ, बड़ नीक बड़ नीक। जात ना गाँव में जातो ना पहले। है जाऊ ना, करे जा फटे यहाँ के, करे जा फटे यहाँ हमरा के। क्या करे जा फटल, हमरा क्या करे जा फटल? बियाह हम खेलिया ढाउ एक ढिल्ला हो। हमरा क्या ढिल्ला? एक ढाउ ढिल्ला हो यहाँ। बड़ नीक काज के। बेला दिया कहि के। बुढ़ारी में घी उठा। चलू अगाड़ी। ओ नहीं त छतना फटतौ हमरा बहु के देखता। ओ नहीं त छतना फटतौ। की चुप जमाना भऽ गेलै से नहि जानि। की हाल? ठीक छै, अपन बताउ। ठीके छै। कहलियै गाँव घरमे की होइ छै से नहि जानि। आँय? कथी भेलै? दूर की कहै छी, जाइ छी घरे, हमरा अपने लेट होइए। आँय, अपना काम धाम से लोकके फुर्सते नहि रहै छै। देखै छी तैयार उआर भऽ कऽ कनि लहिरा जेबै कनि नहि हमर जुग जमाना मानै छी कनिया केतबो खराब हो जती तऽ एते नहि कहै छी जे दिमागके भ्रष्ट करऽ के चाही आदमी। की भेलै से? आँय, डीलरबा बुझाइ छी चलल जाइ छी ने अलैया बुझाइ कोटा बटतै आब जाहू पड़तै। कहलियै ई बुढ़बा के जनै छियै, ढोरबा बुढ़बा के? आँय, ई झोरबा बुढ़बा की कहलकैया, एतबा टा के भुटिया मौगी छी आ खूब फूल माला पहिरले चुनरी ओढ़ने बुढ़बो खूब रिबी झिबी लटकै ने उम्हर से चलल अबै। हम उम्हर से अबै छी, हम तऽ देखलियै तऽ हमरा ताजुब तते लगै छल, होइ छल जे फटाए धरती में ढुक जाइ, बुझली? ये हम तऽ बियाह सुनने कऽ रहै। के अलैया आ उ मौगी जे छै भुटिया से टुब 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 बजै छी। जा बजतै नहि कहाँ दिन बुढ़वा सिखा कऽ ओकरा रखने छै सिखा पढ़ा कऽ। पहिने हम की सोचलियै आ कथी देखै मे चिकन छै की मम्मी ठीके छै मिला जुला के मिला जुला के कोनो कहै छै रूपवती नहि छी जे ओहू पीछे बुढ़वा पगला गेलै जे लेकिन बुढ़वा जे ई कहलकै ये बहु भऽ गेलै वएह बहु वएह ने एहि उमर में हाँ। जुआन जुआन छौड़ा सबके तऽ बियाहे दान नहि होइ छै आइ बुढ़वा कतऽ से उठिया भुटिया के उठा के लऽ ली से नहि जान की खूब भेलै से की भेलै से कहू हमर का नाम अखन जे एहि उमर में बुढ़वा बियाह कलकै या कुमार छौड़ा सब गाँव में पड़ले छै तऽ गाँव के व्यवस्था खराब होइ छै कि नहि होइ छै भेबे कलै की आँय? हमरो देवर अखन कुमारे छै हमरा देवर के दतरी के अखनी चारि गो पाँच गो छौड़ा टोल में कुमार छी तकर बियाह शादी करबैतियै भगवान के नाम लितियै राम नाम जपतियै से ई बुढ़वा बियाह कऽ के कतऽ से अनलैया कोन जात छी नहि छी से तऽ दूर जात कोन जानी की भेलै से कतऽ भेटल दूर अखन हम अबै छी तऽ देखलियै रोड पर से ढलानी पकड़ने आ चलल रहबै तले हमरा की कहै छै लोग जाइ छै लंदन पेरिस दुबई इम्हर उम्हर हनीमून मनाबे हम जेबै धान खेतमे हमरा तऽ हँसियो लगै छलै आ तामस तते उठै छलै अगर कहै छै देर लगती तऽ हम छोटबे हाथ धऽ लै छियै तऽ कहलियै ने किछु आ, ई सब बाप रे बाप बुझियौ आब गाँव गलाम के रूल खराब भऽ जाय कऽ देलकै हन एगो गाँवमे जखनी लोक सुनलक जे बुढ़वा बियाह केलक एक तऽ भरि गाँव के बुढ़वा जनका तऽ जे सनकल वएह ने। सनकले रहल अगल बगल के गाँव के लोक जे रहल ओकरा देखने उ ओकरा देखने ई एकदम से उतावला भऽ जाइ छै वएह ने। लेकिन एना नहि छोड़बाके चाही ओ बुढ़वा मुनसा हमरा ए तऽ हमरा से एक झोंक भऽ गेल हमरा से एक झोंक नीक जकाँ तू तू मे मे खूब भऽ गेल ए भऽ गेलै तऽ भऽ गेलै जे वाजिब बात रहतै से लोक ठीक बजनाइ छै छोड़ि देतै जाइ छी केने हमर काज यऽ जाउ जाउ हमरो अरे कमर में करुआ तेल लगा के नीचे बिछा दो चटैया हो कमर में करुआ तेल लगा के अरे हम अखनी यहाँ के हनीमून के तैयारी कऽ रहलियै हन आँय देखै छियै कुरकुरे लेलियै खरीद कऽ दारू लेलियै कुत्ता छाप बुझलियै आ दुनू आदमी पीबै आ हनीमून मनेबै तब जा कऽ हमर बेटा होतै तगड़ा होतै का मोटगर डटगर होतै बुझलियै ई भेलै नया जिंदगी के शुरुआत केनाइ अच्छा अच्छा ढोरबा दादा ओ ढोरबा दादा ओ पोता छै रे ई केकर बच्चा के उठा के लैल हा दादा हे बच्चा नहीं कही हमर धर्म पत्नी भेलै यानी तोर दादी दादी हाँ अरे तोरी के दादा एते लंबा आ दादी एते भुटिया बुझाय आय छोट कदुआ कदुआ नहीं होय है सब लमके के कदुआ होते की से बात तऽ बुझलियै दादा हाँ। लेकिन ई भुटिया दादी कतऽ से उठा के लैल हा भुटिया ने तीन फुटिया भेलै ई। तीन फुटिया? हाँ अच्छा कोई बात नहीं लेकिन दादा एगो बात कहिया हाँ कहू ना कहू ना तोरा सबके लेकिन नीक नहीं होता किया? आइयो बूढ़ भ गेला 60 65 बरस के उम्र भ गेला दाढ़ी मोछ पाकि गेला मोछ में गदरेज लगन छ की ए, बियाह कऽ के लेलियै ना तऽ ई कहै छलै अहाँके दाढ़ी मोछ पाकल है हाँ। ताहि दुआरे गोदरेज लगेलियै हेयर तें डाई दुआरे दाढ़ी है पाकल आ मोछ एकदम काला कऽ लेला ना जा निकल गेलै दाढ़ी बाहर देख हा मोछ रंगला से तोरा कोनो जवानी नहीं चले त आइयो हम सब कांच कुमार छी हट्ठा कट्ठा उल्लू के पठा छी जे हमरा सबके बहु नहि भेट भऽ रहल है हाँ। हमरा बियाह नहि भऽ रहल है आ तू सब जे बुढ़वा सब है युग में भूर करै छह आँय तऽ छछना किया फटै हौ तोरा छछना किया फटै हौ आँय? हमरा किया ने छछना फटत हम अपन शौक के जड़ि लू अपन शौक के जड़ि लू कहल के कि से है पैर अरे शौक तू पूरा कर ना लेकिन शौक जे है उमरे पर शोभा दै है खा लिया। आई उम्र में ना कुरकुरे खा कुरकुरे खा खाओ बाप रे बाप कहे हम सुनरा हमर बहुत सुनरी आ बाकी सब बनरा बनी त सेहे वाला पैर बनरा बनरी किया नहीं रहता है किया नहीं रहता है बनरा बनरी कहल के किनु से है आइ हो त बियाह केलह दादा त घर ले जेतह त दादी के बन झाड़ में बौआबै छह रे बौआ लोक जाए हनीमून मनावे ला जम्मू कश्मीर जाए है साउथ अफ्रीका जाए है मनाली जाय है मनाली जाए है हाँ। ओहिमे ज्यादा रुपया लगे है ना ओते प्लेन के पाई कतऽ से एतै हमरा ताहि दुआरे कहै जरूर धाने खेती के आरी पर बैस कऽ हनीमून मना लेबै तऽ धान खेती में जे हनीमून मनावा माने भाभी धान कटनी के समय चलि रहल है आ कोई जे देख लेता धान खेती में दुनू के तब बुझा आँय हम से बहु कुछो करे दोसरा बुझिए। किया छाती फटतै ओ हाँ? एहि के मतलब तोरा बहु हता जब तक तता शुरू भऽ जब हाँ आँय? अरे एहि दुआरे एलै खेती में जे घोंघा सन से आँखि होतै हमरा बच्चा के ओकरा सन के टांग होतै आ गरै मछली नहि जे हाथ होतै हाँ सबटा बात हम बुझै छह बुझलह लेकिन ई नीक नहि तू केलह आ नीक नहि तू करै छह जकरा पोता रहते जुआन जुआन रहते गांव घर में जे पोता सबके शादी बियाह छोड़ के बुढ़ारी में अपने तू घी ढारी करे छा बुढ़ा बुढ़ा अच्छा जाओ तुम जाओ हम त जेबे करे अरे छी कुछो होगा हमरा बहू के ना होगा हाँ आय? त ठीके है बढ़िया हनीमून मनाबैत रह आ हे धान खेती में ढोरिया मटका मटका है कन आ जोक से हो इने जे धला दुनू के देखी जाइ कुत्ता छियै। छाप पी रहली हन ओए छत ना फटतो तोरा ओए छत ना फटतो डार्लिंग हाँ एक बेर लऽ लीजिए ना नहीं हम नहीं पीते लऽ लीजिए ना एक बार हम नहीं पीते एक्सक्यूज मी बुझिए समझदार है हमर बहू मैं खाली पीता हूँ और मेरी पत्नी नहीं पीती है ठीक है कोई बात नहीं कोई बात नहीं। ये लाली भौजी हाँ बौआ कहू कहाँ जाइ छी जाइ छी घर कहली अहाँ से एकटा बात करे के छलै की कहू ने कहली कि हमरा बियाह करा दिया ना सबके बियाह शादी होइ है आ हम एते हट्ठा कट्ठा काँच कुमार जर जुआन भऽ कऽ आ भटकै छियै एनी सँ बौआइ छी एकटा हमरा बहु कऽ दिया ना अहीं नहि भटकै छी अहाँ जकाँ एहि टोलमे एहि गाममे बहुते घूमै छी आ से तऽ भटकै छै। छै आ भटक भटकिते रहि जेतै से किया से किया आँ एहि गाँवके तऽ रूल व्यवस्था खराब भऽ गेलै कोनो जाइ छी धानके खेतमे हनीमून मनाबऽ ला ओहो की तऽ 70 75 सालके उमरमे अहाँ तऽ अखन जर जुआन छी बुढ़बा होइके इंतजार करू थौआ थौआ भऽ जायब तकरा बाद अहूँके कोनो छौरी भेट जायत आ उ जाइ छी धानमे हनीमून मनाबऽ अहाँ जायब रहरियामे हनीमून मनाबऽ जा जा केहन बात कहै छी भौजी अरे जर जुआन छियै जब तक उमर है तब उमर पर ना बियाह करबै बूढ़ भऽ जेतै के पूछतै ना एहि गाँवमे उमर पर बियाह नहि होइ छै एहि के मतलब हमरो बियाह नहि होतै हम हाँ। बूढ़ होबै तब हमर बियाह होतै हाँ थौआ थौआ भऽ जायब ना खटिया पर हाथ पैर टांग हिलबैत रहब तब बियाह होय बुझियौ तऽ ई कोन बात भेलै ढोरबा बुढ़बा के नहीं देखलियै ये बाप रे बाप अतबे टा के पौरकी केले छियै लऽ के गेलैया धान खेत में घोंघा गजला बुझियौ बुझली हमरो भेटल छलै रास्ता में बुझलियै तऽ देखलियै दुनू गोटा जे रोडे पर बैस के आ दारू पिए कुत्ता छाप नहि है है हे सोफिया से भगवान, हे आ कथी दुनू भगवान। कुरकुरे के मुरमुरे खाइ छलै हम जे कहलियै तऽ हमरा कहै कि करब ने बियाह करब ने हम कहलियै हो काँच कुमार सब पड़ल है आ बुढ़बा बुढ़बा बियाह हाँ करे तऽ एहि दुआरे कहली आब अहूँ बूढ़ होय के इंतजार करू तऽ अहाँ सबके बियाह दान होय जकरा गाम घर में टोल पड़ोस में थौआ थौआ बुढ़बा के ई करनामा रहतै अहाँके दूरा पर सर कुटुम्ब बैसत अगुआ पर तुहर आयत से केना एतै हाँ? गाँव घर गाँव घर के तऽ रिलेशन खराब कऽ देलकै ना या तऽ बुढ़ापा के इंतजार करू आ ना तऽ कुमारे मरि जाउ जा जा केहन बात कहै छी भौजी अहाँ दूटा सबके में से कटाब होय अहाँ सबके रहते हम काच कुमार रहबे भौजाई सब कथी ला ओ रहबे तऽ हम सब इज्जत खोर छी जाहि गाँव में बुढ़बा सब एहन करतूत करैत फिरतै तकरा बेटा के पोता के बियाह दान होतै माथा मौरी चढ़तै से बात तऽ सही कहै छी आँय? बुढ़बा एकदम खराब कऽ देलकै गाँव के आँय? अहीं कही कहू बौआ अहाँके दतरी के हमर देवर कुमार छी अहाँ कुमार छियै अहाँके अरे दतरी के हमरा टोल में सन पाँच सन गो कते छौ छौड़ा कुमार आँय? है आ सब बियाह करे ला खोखुआल है जाय बियाह करे काल्हि बियाह करे आ बियाह होबे नहि करे है आ जँ कोनो सर कुटुम्ब अबै छै तऽ टोल टोल मोहल्ला तऽ दूर छोड़ू चौक पर जे उतरै छै तऽ पता लगबैत रहै छै फल्लाँ बाबू के दूरा पर कोनो दिक्कत चिल्ला के घर में धान छी फल्लाँ के घर में गहूम छी ताकि हमर बेटी सुख में जाए लड़का नीक भेटे आ ई जे जतै बूढ़ बात कहै छै जे खटिया पर टांग हिलबै छै या हनीमून मनबै छै तऽ कहियो बियाह आ नहि एकटा बताउ बात बताउ भौजी हाँ। आ बुढ़वा सब में देखे की है लोक बेटी के बियाह जुअनका खोज के रखे जा। बुढ़वा के खोज के किया करे देखियौ जाहि मौगी के सैं के सुख नहीं चाही ओकरा कहै छै इनकम आ दिनकम जकरा चाही कि इनकम आ दिनकम उ वहे करतै उ सही वह बात। ओहि ढोरबा बुढ़बा से थौआ थौआ से कऽ सकै कियाकि ओकरा साँय नहीं चाही ओकरा धन चाही सएह तऽ सही बात। 75 को भेट जाओ अच्छा ठीक है हम चलै छी भौजी आ जाओ बूढ़ के बियाह इंतजार ला करै नहीं छी। सोचब एहि जन्म में अब नहीं हुआ वाला है भऽ सकैया कहीं खटिया जवानी के माजा यही समैया में राजा जी अरे चढ़ल जवानी के माजा यही समैया में राजा जी ए माजा मारे चलो हमरा संग मकैया में रानी जी ओ माजा मारे चलो हमरा संग मकैया में रानी जी डार्लिंग हमको मिजाज बन गया है कहे कि मैं कुत्ता छाप जे पिया हूँ ना मुझे तो हमको जो है प्यार करने का दिल कर रहा है हुई की चुम्मा हुई की चुम्मा तू मुझको उधार दे दे और बदले में और बदले में हमरा चार कट्ठा खेती ल ले और बदला में हमरा चार कट्ठा खेती ल ले हे लाज शरम केनियो नहि होइ छनि हिनकरा आँय? केनियो नहि होइ छनि लाज शरम है क्या छी एते क्या छी पतित भऽ गेलखिन डूबि कऽ चुर्रू पानिमे जा कऽ नाक रगड़ि कऽ मरि जाथिन बुझो के बुझो शरम आँय? कहीं के नहि तरम बाप रे बाप के छी अहाँ हमरा मना उमरमे कहै तऽ छी एहन छथिन आँय जुआनीमे केहन हेथिन जे केहन हेथिन जुआनीमे जुना जुआनी में खेलाड़ छलियै हम, खेलाड़। खेलाड़ की हेबे कर सब खेलड़ा के एक खेलड़ा। सत खेलड़ा आय खेलड़ा बुझियो अखनी अपना सब खेले खेल खेला खेले के टाइम है कि नहीं है? आय ओ ये जन्माबे कलखिन ना, ये जन्माबे कलखिन हन। लोग कोनो चीज करै छै तऽ पर्दा में करै छै, घर के भीतर करै छै। ई तऽ आबि कहि देखी तऽ खेती के आरी पर एकदम से ए बाप रे बाप, अहाँ के एगो सिया मिलल हन, अहाँ के एगो अरे सिया मिलल। हनीमून मना रहलियै हन दुनू आदमी। हनीमून मनबै छै अथी मून मनबै। हनीमून हाँ। केना चलि गेलखिन बम्बई दिल्ली कलकत्ता से? ओहिमे ज्यादा पाइ लगै है, प्लेन के टिकट के पाइ के देत हमरा, के देत? अहाँ की लागल छै घर में न रहथिन? ई जे गांव के रूल बिगाड़ै छथिन, ई बूढ़ भऽ के जे एना एना करै छथिन तऽ जुअनका छोरा छोरी की करतै? की करतै जुअनका छोरा छोरी? रे ओनाहिते देख कऽ छतना फटतै, लेकिन हम जे अथी है से हम करबे करबै। आइ हम कथी अपन शौक करतै? पूरा कथी करबै। करतै? समाज में लोक छै कि नहि छै? समाज में लोक छै कि नहि छै? आँय हुनकर मन बड़ सब मन बड़ झाड़ि देलनि, चोरि है देलियै। हमर बियाह छी अहाँ, हमर बियाह छी अहाँ। आँय एक के देख मर्दावा के देखने देखने भरि टोला के भरि गांव के मर्दावा बात बुढ़वा करैया सब झोछिया सब कहीं के। आँय सारा दुआ तू जे भछवा, तू जे मोह पोता, तू जे हेदा वाला मारकी वाला कुनकी वाला। आँय? बुझियौ तऽ। बुढ़ारी लग आँय? बुढ़ारी करै छी। अरे वएह बुझियौ ने, हमरा गाँव घर के है, गाँव घर के छतना फटि रहलै है। के छै? सामा सब बड़ छतना बजै फटै छै। है का? ला शरम हेबे ने करतै, एक बार नहीं मौगी से समझाबै। अहाँ किया नहि कहै छी? हमरा करे जा, किया नहि करे जा फटतै? तोरा घर में जगह नहि छौ जे यार पर आबि कऽ जे दुनू साल फल चलतै। हियाँ पर गाड़ी दियौ ने है, गाड़ी दियौ ने। हियाँ पर पिछड़ा देबो, अखनी फोन करिया, फोन करिया सर। कोन बाप के करे के फोन करू? बाप के नाना के तोरा सिया के फोन करू ने फोन, हैया। करू ने। रुक, एक फोन नाना को करै है का, फोन फोन करै करै है का। बोलबै छै सब सब तोरा दुनू के मन मन बड़ हो जे छै छोड़ा देतै। हेलो हेलो मंगला बुआ। हाँ के? जल्दी आबू तऽ अथी वाला आरी पर। यौ मंसूरी धान जे हम रोपने रहियै दुनू गोटे जे की काटलियै। बात? आबू ने देखियौ ने, बाप रे बाप। यौ बौआ, यौ बौआ, यौ अथी वाला मेला एतऽ खोललकै हन ढोरबा बुढ़बा। धूर उ तऽ पतित भऽ गेलै, केकर नाम लै छी अहाँ? जा बुझाइ छै कि इहो बहु पोता डरे घर में घुसि गेल। अरे बहिया पकड़ के धरी अखबारी आ चूमल होठबा गुलाबी, आ कैसे कही हम अपन दुखबा। सैया मिलल शराबी। हमरा किया मारै छी? हमरा किया मारै छी? आँय बुझियौ। पूरा गांव के रूल खराब कर देलकै, पूरा गांव के रूल खराब कर। कथी रूल हम खराब कऽ देलियै? कथी? कथी रूल खराब नाच कऽ ड्रामा आँय? लगा कर रखते खेत में, पथार में, आड़ पर, रोड पर, सड़क पर, जतऽ हम करी छी। बाबू जे मरि गेल हमरा तऽ कहियो एली हमरा तरवा में तेल लगाबै लए? रे बहु पता हम तऽ के हम किया आबि? हमरा अपना सियाने जे तोरा तरवा में तेल लगाइयो रे, रे, तोरा तरवा में तेल लगाइयो रे, भुन्ना अथी बुझियौ। वाला, चुनकी किया वाला। नहि लगा देबै? आँय तोरा रुक, तोरा दुनू खेलना खेल के नहीं जाइ छै, सोचे के लोग के बोला करे ना तो मुंह पकड़ बुझा। आँय मौगी सबके छतना फटै है का? मनमे तकलीफ भऽ गेलै बुढ़ारी बियाह केलै ताहि दुआरे मनमे तकलीफ भऽ गेलै। आँय लेकिन अहाँ नीक रहू, नीक रहू। लेकिन अहाँ किया गाड़ी पड़लियै हमरा? गाड़ी नहि बका मौगी छलै। हाँ की कहते रह मौगी? तऽ नहि देखलियै मौगीके। अहाँके कहैके चाही ने रे कुत्ता छाप दारू बड़ा खतरनाक होइ है का, बुझलियै? उएहमे हम बहला गेलियै, नी ना आगे देखै ना पीछे गेलियै आ एके बेर शेर नहीं तऽ बार कऽ देलियै। चलू एहिसँ बढ़िआँ है घरे पर चलू, चलू केबाड़ी बंद कऽ कऽ आ दुनू आदमी हाँ हाँ ही ही करब। चल चल। दर्शक बंधु अहाँ सब की देख रहल छियै का? आँय अखनी बियाहे केलियै हन, बच्चा होतै छठियारमे, तकर बाद अहाँ सबके इन्वाइट देब, बुझलियै? हाँ इस समय छठियारमे।